कोथबा कोथलिया ना छोहाय कि बहु नके या नगे नहबै कोथबा कोथलिया नहीं छोहाय बहु नके अनगे नहबै बाबू में के बतिया नहीं छोहाय कि बहु नके अनगे नहबै बाबू में के बतिया नहीं छोहाय कि बहु नके अनगे नहबै। रे बउआ चुना लाल रे, रे कहाँ गेले रे? एगो कहावत में छै कि जब भगवान दै छै तऽ छप्पन फाइन के दै छै आ जब नहि छै तऽ गान में का चमनी ओदाइन के लऽ छै। आय आय भगवान भगवती के गिलमा छै हमरा आय एहन सुंदर कन्या मिलल यऽ, एहन सुंदर कन्या मत पूछू। आय ओहन तऽ कखनो गाँव में बहुओ नहि हेतै तेहन बहु हमर ये। आय एगो हम चुनन हमर बहु चुननी आ गाँव के लोग सब बना बनी। रे चुना लाल, I know. चुना लाल। जा जा जा। बाप रे। गाय गाय बकही में आय एना किया हान भफेन आबै छनी? आय रे बौआ। अपने तऽ किनबो केना हान पान टूटि जेतौ तऽ कोई काम देतौ? रे बाजार खसुआ, ई की घास काटै छी रे? गाछ नहि काटबै तऽ वहाँ महींच जे दू छान दूध नहि हौ वहाँ बिछुकि जेतौ। हे भगवान, ई अकललहा बौका के हम कथी हम समझाइए? हम कहै छियै आम आ ई सुनै छै इमली। और बहू की किरदानी करै छौ से देख। शादी के कते दिन के बाद तोरा से मिले छे, मन तो नहीं करे जे तोरा से हट कर, मगर की करूं, हमर किस्मते खराब छे कि अपन किस्मत के भाग कहिए कि अपना माय बाप के कहिए। हमरा माय बाप के आँख में रतौनी धऽ लेने छे, ओ बनफुटवा से हमरा बियाह कऽ देलकै। पता मगर बा ओकरा जरे हमरा तनको मन नहीं करे रहे के। रे अकललहा बकललहा, तखन से जे एते कहि रहल छलियौ तऽ नहि बुझै छली, आब की भेलौ? आब बुझि गेलही? मैं बुझि गेलियै, बुझि गेलियै रामना बात कहानियों में। हाँ। औन हमन कनिया की करे छै ओकना जाने बताना औन की की देखने। ऐसा आगे भी देखऽ चाहै छी तऽ ठीक छै, चल देख। बाबू हमरो करेजा फाटैया। आ एतबे नहि, ओहिसँ आगे जे गेलियो देखै लए तब झट दरा की कलको तोहर बहू केबार लगा लेलको। केबानी न गानन गई? हाँ। अरे बाप ने बाप, गई मैं गई मैं गई केबानी न गाके की कोने ते देहु चला जाते गए। एक जुग से हम बैसल छी आ से हमर पुतौआ घर में घुसल ये, एको बेर निकलै छै आ चाह पान देत से, आ बुढ़िया कतौ गेल आ नहि गेल से नहि जान है, अखन तक नहि आयल हन। अमहर से अमहर टूर मारैया, अमहर से अमहर मारैया, बाप रे बाप, एहन हम तऽ हाँ मैं हाँ बाबू। हाँ बौआ। बाबू कहानिया हमर बहू कहाँ है? बहू तऽ घर में छौ रे। घर में छै? हाँ। अने घर में छै ककना छाते छै हमर बहू छै तोरा पता छौ? कहाँ ककरो साथे छौ? अने मंदामा के छाते छै। जा भाई सपना छी रे। बुझी रे हम बाबा चुपचाप सहिए बौआ कहि रहल छै। पहिले तऽ जे आँखि छै कि आलू के फाँक छै, पहिले घर में जाके देखो। हम एतऽ बैसल छी से देखलियै कहाँ से कहू। बाप के अनुआ घर में घुसिया नहीं तो घर में तू देखा ना कहाँ जाके। रे बौआ जल्दी देखी कोन रामलीला हो रहल छौ, जल्दी देख। भैया मेरी राखी को बंधन को निभाना, भैया मेरी छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरी राखी को नहीं। बंधन। हाँ रे। नहीं की देखना आन जाए? हाँ? रे तो बाबू। छौना के राखी बहन आन जाए, यानी कि भे है ओकर। अब तू झूठो के गोआ जली छे है। बौआ ई गिरगिट ने त रंग बदल ललको हन मौगी, जे अखन तू देखली से हमहू देखै छियै, लेकिन भाग, भाग। तू जब हमरा बाऊ के पांच महीना जा जा आनो पनानो पानो पनानो अपना के बैठ रह जा दरंग त बाबू। हाँ? सी तऽ हमरा बाऊ के भे आया दुनिया के कोई छे है। ई तऽ जादे बुझि रहल छै ने, रे झूठे के मर्दावा। फंसा रहल छै। बच्चा फंसे धोचिया के नहीं है। बेटी रंग बदल ललको भाग। तुरंते। जाओ अपना काम करो। अरे केहन तू बात कर छ, ई राखी के फर्ज हम जरूर निभेबो। सच में? सच में। अगर के जाय मामा मामा बेटा मामा बेटा हम बुझाई जनिए अरे मामी के में दा आए जरूर राखी के फर्ज निभेबो बहिन रक्षाबंधन ये ना हमर घर वाला हाँ? हाँ। हाँ बुटुआ तोरे घर वाला हाँ अने झुनू नाय कुदुम यौ हाँ यौ अने तोनी के आय यहाँ हमर कनिया के मामा के बेटा छियै हाँ हाँ एक्चुअली में बात ई भेलै ना रक्षाबंधन में हम आ नहीं पेलिए हमर फ्लाइट छूट गेलै ताहि दुआरे हम नहीं आ पेलिए हमरा बोलेलकै तऽ कहलकै हे आ राखी बनवा ले आगे। चलि जेबै कन ई पहिले बता आइ तक तऽ नहि हम देखलियै ई मामा के लड़का छै कि केकर छै आइ कतऽ सबटा बचि गेलै हैं? चुप चुप कहली तऽ हम लंदन रहै छलियै हाँ, हाँ। ये माँ ही नहीं बुझे छथिन हिनका हम कही वाला छलियै करका दू किलो मांस मछली आनि देथिन नहीं अने कथी ना घबराइ छी आय हमर मे आ पन आनो पन आनो पन में जा फचमाई है आइयो के कहा हमी आनु हन छी रे लोलहा हम बतला गाछ कहाँ तने ज्ञान जानी है तब तो जामना मजा गान लगा बज्जर खसौ रो आन बाऊ एगो छौना के गान में घुसे क्या तैया क्या तैया ई दिन देखला हम मर किया ले गेलियै के माय के माय ना। आँय, जी नहीं यहाँ के नहीं मन जब इन तरह के बात हो तो हम जा रहल छी हाँ। नहीं रहबो एतऽ आय साला कतौ जहाँ नहीं इज्जत यहाँ नहीं नहीं वहाँ जाए के रहना नहीं जो पछता नहीं वो खाना नहीं अहाँ आने पाँचवा का नाथ खांची के पाँचौनी आनबै आ ऊ अहाँ के आइ खाय पनत आ भान नाइत ना हूँ आइ काल भोन में जाय के नहीं, छै। चकठवा आने अहूँ की याद करबै कि जीजा गाँव ज्ञान छनौ तऽ हाँ नहीं नहीं हाँ, खसी के पचौनी खिया आ तोरा जैसे सब रे तू की बा ठीक छै पसंद है चल हे भगवान बचलो ओ तऽ हम आवाज सुनि गेलियै ने आ हमर ननद आयल छलै ने राखी लऽ कऽ हाँ उएह रखल छलै के तऽ छलै मगर एगो बात मगर बा तू चलि जेबही ने तऽ हमरा नीक नहि लगतौ हे भगवान एहि दिन देखे से पहिले किया ने हमरा मौत भऽ जाइए जे हमरा नहि देखऽ पड़त ई कोई नहि हमर बात बुझै छै और तऽ और ई बुढ़वा मुनसा हमर सिया तऽ और नहि बुझै छै जे घरमे कोन लीला भऽ रहल छै सनैत चलही की सनैत नहि चलही हैं घर में है छलै ओकर भाई छलै तऽ हमरा राखी बनालकै कखनो भाई के घर वाला के राखी बान्है छै रे हमरो बुढ़वा बान्हि दे ने तू रे बुढ़वा मुनसा तोरा हम बान्हि देबो ई तऽ जे सत भतरी छै सत खेलरी छियै आ खेल खेला छै गिरगिटी नहि तऽ रंग बदलै छै जब अपना आँखि से तू देखबी ने तब बुझबी जे बुढ़िया की कहलकै रे रे बुढ़िया नहि तऽ भैया पाँची पाँची दाइ कखनो भैया जानि समझ के फंसायल जाइ छियै जे बे हमर पुतहु नहि करै छलै से भैया फंसबै हमरा ठीक छै पुतहु के। हमरा लगैया एही बेथे हम कहियो मरि जायब जो बुढ़िया भाग भाग जे करे के जो से करे जो भाग भाग जब मैं आई सोहाग वाली अरे तोरी के कमर से गाना गाबै छै पिया चुम्मा से किया ओ इएह घर से गाना आबि रहल छै पहले बेड पे सुलाया फिर घूंघटा उठाया जाके कमर में दर्द दिया रात दिया बूता के पिया क्या क्या किया रे रात दिया बूता के पिया क्या क्या किया अरे तुरी के देख लेलिए देख लेलिए देख लेलिए की कहि रहल छलै नहि कहि रहल छलै से बाप रे बाप। ना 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 नहीं बौआ बाबू बा जुलुम भऽ गेलौ रे हे मानाई की भेलौ हाँ। घर में तोहर कनिया हाँ ई छोरा जे छलौ हाँ। आ से हाँ यरबा भतरबा जे चोट मिलने बैठलौ रे चोंच में चोंच हाँ आने तो नहीं बाइनी दिया बुता के रतिया बिता से बद आने तो नहीं बाइनी हाँ ना तो दिया बुता का पिया क्या क्या किया हाँ अनाउ बाय आँखि से देखल ओहि खिड़की दने रौ बाप रे चला था अखन कतऽ है अखन घरे में छौ चला था चल ना तो भला है बुरा है जैसा भी है मेरा भाई मेरा दक्षिण, देवता दक्षिण, है मेरी बहिना मेरी देवी है ये तो को है भाना है बुना है जैसा भी है ओ। मेरा भाई मेरा देवता है हाँ ये तो भाई बहन के ही अथी माना रहा जाए आ तू कहाँ जा कुछ और रे सरवा पगला गेलही तू रे मैं की जे भेलै? की भेलै के दिक्कत हमरा से नहीं कुछ और, छान बाप हमार छान आ गेल हम छठिया गेलियै। फेर बचलो फेर बती बचल ओ तो हम देख लेलिए बुढ़बा के हुलकी मारे तो न तो पकड़ा सब जेती अपना दुनू के पीछे पड़ल हो सब पड़ल हो हम तो कुछ मगरबा अब तू जो न तो पता हो अगर ये सब जान जाते ना तऽ बिनवास के हमरा घर से भगा देते। ये हमर नैहर नहीं है, सासुर है, वहाँ जेना मन तेना मिले चली दुनू कोई। अब हमरा शादी बियाह बोले तू पूछे कि आने चाहिए। जा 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 रे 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 चुना ला रे कला बात मान दबाई आगरा मान दबाओ आगरा। पूरा झूठ तो छैयो झूठ। हां खाली झूठ पर झूठ, झूठ पर झूठ। हमरा गांव के तू जब नहीं चाहे जा पहुंचे देबा। हां नहीं पहुंचे देबा तू आना छन त हमरा बहू के बाने में बाजे जा आ बापो हमारा आना बौआ छन। दिमाग अस्थिर कर, अस्थिर कर, अस्थिर कर। हम की कहला चाहे छी? आई गी आइ हम जे दिन के देखलिए त हमहूँ झूठी भऽ गेलियो। बाप देखलको तऽ बाप के तू कंठ जे छै से दाबै छी तऽ हमहूँ झूठी, बापो झूठी। लेकिन तू जे सच्चा छी तऽ एगो बात हमरा बता, की? तू ससुरारि में जाइ छली तऽ कहियो देखली रहै छोरा के? ना नहीं देखलिए कहियो। बियाह में जे जयमाला भेलो बियाहो काल में अयलो रहे? आने नहीं छै ने, नहीं विद्यार्थ में छै नहीं। तब देखी तऽ ई बात जे जे छै तऽ पाहुन परक आबै छै तऽ दूरा बथाना पर बैठे छै, कहियो बापो लगे नहि बैठलो आ तब जाके भरि दिन घरे में घुसियाल रहते रे। आ ई भाई बहिन छियै, तू हमरा खेल सिखबै छ रे? एते उमर बीत गेल आ तू हमरा नहि बात मानै छ। तू सोच दिमाग से चुना ला। अनाउ तनी के मैं जे हमन बात कहि रहल छै कि ई बात छत छै कि आय आगन छत छै तऽ मौगी के अपना ट्रिप छै एना कऽ के ने मोहि के हम पकड़बै कि छो जाए उ जिंदगी बन याद। हाँ, दूधक दूध आ पानिक पानि अखन झगड़ा भेलै। हमनो नहीं तो ने बेटा छी। नहीं रहबो एतऽ। अगर एकरा आर के पर परिवार में दिक्कत हो रहल है तऽ किया एतऽ रहिए? मैं हाँ बौआ जो ना हम निकल रहल छै। ए एहने मौका पर चौका मारि दे बढ़िया आगे से। मैं अगर हाँ। ई चल जेते तऽ स्पॉट पर पकड़ने में निकलते हमन को। बस बस तू बुद्धि से काम ले बौआ। चले सिपाही कांदा कांदा जा जे थाना जा। घरे जाए। हाय घर जा रहल छी। क्या काम जाया खन जाना? देखियो हमरा लेके मैं- अहाँ के घर परिवार में दिक्कत हो रहल है। कोनो दिक्कत नहीं। मैं बाबू अहाँ के दिक्कत ले नहीं। रहल है यहाँ से। कहलहुँ की हे हाँ, बौआ, अहाँ तऽ हमरा बेटा के साला लगबै तऽ पाहुन परक भेलियै तऽ केना देबै? केने आइ जाइ छियै, हम बुढ़बा के भेजै छियै हटिया सँ आ खस्सी के मीट आनि कऽ। अखने मानी, अखने मानी। जब तक स्पॉट पर नहीं पकड़े ते मानी ही केना कहनो। की? हमार मैं खांसी का माछ बने ते खेबै यहाँ। देखियो हम खा पी के आले छली घर से। ओ खाय के यानी मन कि नहीं नहीं है। खेबै? नहीं केनी देर नहीं, नहीं, सोचते। नहीं, मैं हाँ तू होता नहीं है कभी, तू नहीं कभी ना। केनी देर मामू हाँ खानो खेबा? नहीं नहीं हम नहीं खे। हाँ देखियो अहो खेबे नहीं करबा, हमार बाबुओ में नहीं खेते। आराम करू, अभी के खेल कहीं हन हम न तो भूख नहीं है। हाँ, हाँ, क्या जमाना लिया अहाँ का भूख लागल या? ना हम नहीं खेबे, हमरा नहीं खाए के मन करे। तऽ चलू ना तऽ छबे जकाँ छुइते रहै छी। चलो हमरा नींद आ- हाँ हाँ जाओ बौआ जाओ, आराम करू गो। की जे छै सात तऽ सबके केकरो भूखे हम नहि तऽ छै। कहै छी एके घर में हम तीनू गोटा छुटना छै। आँय? हम एके घर में तीनू गोटा छुटना छै। ठीक छै बौआ, तू सुति रह गा, हम दुनू प्राणी एतऽ सुति रहै छी। नहीं हम- तऽ हमहूँ एतऽ सुति रहल छी। छान बहिनो एक छान छुटना भाई। हाँ, हाँ। आ हमर कनिया एक छान। की हेतै की हेतै, कोनो बात नहि, हाँ। कोनो बात नहि भाई अरे की बहिन। हेतै की हेतै, भाय बहिन छी अहाँ। भाई बहिन के सामने नहीं तऽ हम नहीं कुछ करबै। टटीबा के आइयो जे छै से बढ़िया साँप नहि तऽ मूड़ी मचड़ि कऽ एतै करकरा दै के छै। छोड़ै के नहि छै। छोड़ै के नहि छै, ताहि दुआरे एतऽ अहाँ जे छै बुढ़वा तू जाय कऽ सुतिहऽ, नहि तऽ हम जे छै से फोंक नहि काटऽ लगिहऽ। सुतू सुतू जल्दी जल्दी सुतू। सार केहन अकलोल बकलोल है, सार के अखन तक पता नहीं चललै कि ओकर बहू के हम लवर छियै। आँय आ केना कऽ हमरा कात में आके सुता देलकै कि अहाँ हमरा बउए लग सुतू। रे सार हम रुके वाला छियौ। आँय तू हमरा गर्लफ्रेंड के सामने तू सुतबे, लेकिन हम सुते नहीं देबो तोरा। एहि कत्ता कऽ दै छियौ आ हम अपने गर्लफ्रेंड लग चलि जाइ छी, भले सार के जे भऽ जाय, कियाकि कते दिन भऽ गेलै हमरा गर्लफ्रेंड लग सुतला। आ तू साला जहिया से बियाह शादी केला सुतबे केला, आइ साला हम सुति के सुहाग रात किया नहीं मनाउ? सार के ना करै छी, खींच के गोर थारी में दै छियै। सार जो अरे सार खसक इधर, अपना जान से मिले खातिर कौन कौन बहाना कऽ के हम एता तक एलहुँ। हेलो घुसकी घुसकी। हाँ आउ न। के माय के माय, ये हमर घर वाला। तोर घर वाला के सुता देलियो गोर थारी में घर वाला। की कहियो मंगरुआ, तोरा बाहों में जे सुतल छल त हमरा बुझाइ स्वर्ग में सुतल छी। सच में सच में बहुत दिन के बाद आइ तोरा बाहों में हम सुतलियो, बहुत नीक लागै कसम छै। से मोन नहीं करे छोड़ के जाय ले। हमरो मन नहि करै छै तोरा जाय दिए तऽ से। भाट पागली, केहन तू अकलोलहा बकलोलहा से बियाह कऽ लेली से नहि जान, की अंठा बंठा कहियो से। हमरा माय बाप के आँखि में रतौनी रहन छलै हँ। अनिया छाना आनो तोनी के हमर माय बाबू कोनो गलत नहि कहै छलै। ई भैया नहि, ई तऽ छैया छै छौड़ा। आँय तोनी बहिनी, हम तऽ कहै छियौ घुसकी, चल ना कतौ भागि चलै छी। चल। एहि अंठा बंठा के छोड़ि के। ई बंठा तऽ हमरा आनी तोनी बहिनी, आइ बुझक ई मौगी के देखक जे जे ई छौड़ा कहै छै जे कोने छै। आइ की कहै छै, चलबे? हाँ, अच्छा। तऽ चल, देर कोन बात के? आराम छाना नहीं तो आइ बाबू आओ ये गाय ओ गाय को आना गाय आइ आइ पकड़ ले लियो। अरे साला, नीचा उतारे, नीचा उतारे। भगवान हो। अरे बाप। तोरा कहै छलियौ। गा दीदी, गा दीदी, गा गा दीदी, बता ना गा गा दीदी। जान हाथ के तोरा। गे सतभत्री, कहै छै गा दीदी, गा दीदी। तिरिया चल पढ़ाई के दल आने में छाना। जान। तोनी आने छाना नो पाय देखिए बाप रे। चली कुछ अब मत चला हमरा चलते। पकड़ पकड़। एकरा हम जे छै से चिड़िया चल पढ़ा के दल में जान। हमरा बेटा के आने छाना छाना में भाई। गोर लगै छी। अरे तू मामा के बेटा छी, मामा के। कौन है भगा के? पछिया के लाइन जे छै से तोड़ दै तुम छी। कौन है? अहाँ सब सुनै ला चाहै छियै? हाँ। के छियै हम? हाँ, के? एकर आशिक छियै, लवर छियै। अरे तुरी के, हे भगवान। आने दाइ के दाइ, आय आशिक छलै? अरे टुनकी बा, आशिक छली तऽ तू किया नहि बियाह कैली? किया हमरा बेटा के ओ तऽ जिंदगी में मजबूरन एकरा से बियाह कऽ के पहले एने आओ। आने नाचिक छै आचिक बना के आ घरवा में चोच लला के। अरे नाचिक छै आचिक बना के आ घरवा में चोच लला के, ई तुकी के लगी हमला जोखम दे लगी। आज तुमको छोड़ेंगे नहीं, नहीं छोड़ेंगे। आज दोनों घंटा का उखाड़ के आ छोड़ हम छिल्ली गोली भेज देंगे। धछिया के बेटी गे भैया कटनी, जब आई छौरा सा तोरा रहो चोच में चोच मिलवे के प्रेम रहो त तू जे एकरे से बियाह करती रहा, हमरा बेटा के जिंदगी में की आई लगे किला फांस लगे लगे सत खलरी सत भात री। हां माय, जोर जबरदस्ती हमर माय बाबू बियाह करा देल। जोर जबरदस्ती। हम ओकरे से प्यार करे छलियै। एने देखियौ, तोरा जे छै से गलती जे ओकर भरलो नहि से है। भरलो, लेकिन तोरा जे छै से बुझली जे बियाह अहाँ भऽ सब गेल हमरा बेटा के। क्षमा चाहै छी। नहीं जान के बेटा, गलती यहाँ के कनिया में नहीं है, गलती हमरा में है कि हम जोर जबरदस्ती यहाँ के यहाँ ये लोग अता पता पूछते। आय, तू हमरा ओतऽ जोर जबरदस्ती एले तऽ किया नहि ओकरा नहिने छै उठा लेला कुमाइले में? हैया। गाल में पाबन नहि छलौ? यौ सुनू देखो ने, ओहि समय में जहिया बियाह होइ छलै, जब हमर बियाह भऽ गेलै एकरा साथे तऽ किया हमरो जिंदगी बर्बाद करै लए चाहै छै? इज्जत पंथी चला नहीं है हमरा लाओ। देखो, भले नाक से बजै छी लेकिन मान सम्मान अखन तो भेलू छ भैया कन मार्केट में। इनिया कहलियो कि तू हमरा से कनको प्यार मोहब्बत करत हबी त तू हमरा यहाँ से चल जेबी। अरे प्यार मोहब्बत जे भी कैली ओ कुमार छले तहिया कैलियो, आब तो हमर शादी बियाह हो गेले। आ तू एना आके हमरा गाँव में करबी तो लोग सब की कहते? हमरा ताना मारते। और नहीं तो देखी की कहे, भला है बुरा है जो भी है मेरा पति मेरा देवता है। अरे जैसे से हमर माय बाबू शादी कर दिल के हम ओकरे साथे ठीक रहबी। हम अगर एगो बात सुन, तू हो जाकर शादी बियाह कर ले, अपन दुनिया बसा ले। हमरा चक्कर में कुमार होकर है ना बउएबी तो ये अच्छा बात है जो मगरवा तू जो। ठीक हो घुस, अगर तू कहै छै तऽ जा रहल छियै छोड़ि के। रहलै बियाह के तऽ जिंदगी भरि नहि करबै। तोरा से प्यार केलियौ, तोरा से करते रहबो। हाय हाय जान के बेटा, भागना कता या जाना के जते दिन हमरा घर में नाला जुर्माना दो के जो। अरे सुनू ना, हमरा नादान समझ के माफ कर दिया ना। हमरा से बहुत भारी गलती हो ना गई। तुमको नहीं ना भेजेंगे। माय अपना बेटी समझ के हमरा माफ कर देथिन, हम बहुत भारी गलती कर देली। अरे हमरा जहिया शादी शुदा भे गेली ओही दिन हमरा ओकरा भूल जाए के चाही। प्यार मोहब्बत कथी होइ छै? किछु नहि होइ छै, बदलामी के अलावा कुछ नहि मिलै छै। आँय, अखनी तऽ इएह भेलै। आ टोला मोहल्ला के लोक अगर सुनत तऽ की कहतै? ललमुनिया के बेटा पुतौह के में केना भऽ रहल छै? ओहो, ऐसे। ललमुनिया के पुतौह लगन जे छै से के मामू, छौड़ा ए मुसा बौआ, ऐसे में दैये आही, नहि राखै के तोहर के। मैं की गाँव जा। हम ई कहै छियौ जे खरुआरि के पूछि लही, अखन गिरगिटी नहि तऽ रंग बदलि गेलौ ना, फेर छौड़ा मुसा के फेर बोला लेतौ। तुम अपने भूतमा छे के किनिया गाँव न कहाँ छे के किनिया गाँव कि आय तानी के बाद आछी के नहीं ने बोलाओगे घर में? हाँ। आय, हम अहाँ के क्रिया खाइ छी, आइ दिन कहियो ओहि लड़का के नहीं बोलबी अपना घरे कभी जिंदगी में। नहीं नहीं नहीं, कभी नहीं। मैं हाँ बौआ। एक बेर मौका दीही बाबू। हाँ। एक बेर मौका दहा के हमरा बहू के छुदने के। ठीक ठीक छै छै। ठीक छै। अगर कहै छै कि जे सबेर के चिड़िया गेल अगर शाम में वापस घोसला में चलि आबै छै तऽ ओकरा भूलल नहि कहै छै, चल एक बेर माफ कऽ दै छै, लेकिन आइ दिन से कहियो हेतै एहन काम तऽ हम घर में नहि रहब। हम ना एक बेर I love you कहूँ। I love you. I love you. जा my बाबू जाओ जाओ, हम घने में आबै छी घने। बौआ आय जो जो घर जो आ जाकर नीक से समझा बुझा दी है जो। ठीक। जाय गे दाय, केहन अथी भऽ गेलै। अहाँ सब कथी टुकुर टुकुर ताकि रहल छियै? जाउ ने हो सब घर, देखलियै हमरा घर में केहन लीला भऽ गेलै। जो कुमार में जे सब रहै, अहाँ सबके हाथ जोड़ के कहै छी, जे भी लड़का लड़की छियै एना जे करि रहल छै, जे कुमार में जे केलियै से भूलि जाउ। आब शादी भेलै तऽ अपन घर बसाबैके जे छै कोशिश करू। आब बुझियौ तऽ शादी भेलै आ तब जाके जे छै से हमरा पुतोहु लगन हम ओकरा नैहराके आशी केलै, ई कोनो नीक काम भेलै? तऽ जे हमर पुतोहु गलती केलकै से अहाँ सबके दर्शक बंधु दर्शक भगवान हाथ जोड़ कऽ कहै छी, एहन गलती कखनो नहि करब।